अरे डलेटा के काम नहीं छै यार, बहुत सारे चीज के वेल्डिंग करे छै की रामलाल। रामलाल के वेल्डिंग इंटरनेशनल जगत में हिट छै। अरे अमेरिका के बोइंग जहाज है छै तकर वेल्डिंग रामलाल करलकै जी। Okay okay okay, good night night, okay okay. Mind खा के छोड़ देना जे कते काम के बर दे देलकै ये। हाँ कंपनियों तेहन रडी नट देना छै ना। एते कतौ फोन एलै यौ। हेलो, हाँ कुलदीप, कहाँ का रहने वाला है भाई आप? अरे क्या प्रॉब्लम है? अच्छा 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 अच्छा, अरे 2 मिनट का काम है लेकिन इसका ज्यादा फीस है। कितना? 1000 रुपया। ठीक है, हो जाएगा हो जाएगा हो जाएगा हो जाएगा हो जाएगा। आइए आइए आइए, welcome to you my shop. Okay okay okay. Okay. आउ तऽ कनि, आउ तऽ, आउ तऽ। कतऽ ले एलखिन हमरा? हे रामलाल, नहि सुनै छथिन? हाँ, कौन है? ये हमर छोट गोतनी छियै ललिया। एकरा दिमाग के दुईटा स्क्रू ढील भऽ गेल छै। स्क्रू ढील भऽ गेल छै दुईटा कसबा अरे के एहन छै। एहन स्क्रू, हाँ, सट लगो, देखा दिया बढ़िया से। हाँ, क्या नाम है? ललिया ललिया। ललिया? हाँ। बेटा बैठियो बैठियो, कस देथिन। बियाह केला कते दिन भेलै या? 4 साल भेलै। 4 साल? हाँ। पहिने स्क्रू ठीके रहे? हाँ, पहिने बड नीक छलै। देखियौ, हमरा वेल्डिंग करे में किछो नहीं जाय छै। हाँ। बहुत सारे आदमी के जे हम स्क्रू का अथी कस देलिए, हाँ। वहाँ का जे बहुत सारे बड़े बड़े काम पर अहाँ का राज करे छै। हाँ। कते आदमी ट्रैक्टर चलबै छै, हाँ, कते आदमी बैलगाड़ी चलबै छै, कते आदमी भरि भरि दिन धाने काटे छै, कते आदमी भरि भरि दिना घर वाला से गप करे छै तऽ करते रहे छै। तू कै मिनट करे छी? फोन करै छथिन, हमर घरवाला पंजाब छथिन। अच्छा अच्छा अच्छा, घर वाला पंजाब छै? हाँ, पंजाब कते छै। दिन से? वही 4 साल बियाह के भेलै ना, हाँ। साल में चार एक बेर बेर अबै। एलखिन हँ। 4 साल में। 4 साल में 4 बेर? हाँ। हाँ। ए, अहाँ एकर के छी? गोतनी छियै हम। दियादनी हमर। अहाँ के केटा धिया पुता? 5 गो। एकरा? 3 गो बेटी, 2 गो बेटा दीदी के, हमरा एको गो नहीं। एकरा एको गो नहीं है, हमरा 5 एको गो ना? ना। ए, के? अपने जे छे? हाँ। बहुत बड़का भारी प्रॉब्लम छै एकरा। बाप रे। बाप रे, केना होतै तऽ ये लोक सब कहै छलै अहाँ सबके ठीक कऽ दै छियै नट फालतू दिमाग के कस कस के। कस तऽ देबै। हाँ। लेकिन एकर फेर ढील भए जायत। तऽ नीक जकाँ कस दियौ ने मजबूती से। हमरा पास जे रड छै, हाँ। ई तते ओरिजिनल नहि छै। एकरा जे छै साइनेस से एकरा हवा पानी वातावरण में ई रड नहि फिट हेतै, कनी दिन में फेर स्क्रू ढील। तऽ केना होतै ये तऽ अहीं ने जानबै केना नीक होतै से। एकर दूल्हा का दिल्ली से मंगवा लिया। पंजाब। पंजाब से है, पंजाब। हाँ। पंजाब से मंगवा लिया। हाँ। 1 महीना एकरा संग में जे रहते, हाँ। तकर बाद जे छै से हमरा ले लऽ के आब। तकर बाद लऽ के एबै? जी, तब हम एकरा स्क्रू ढील कए दै छी, कहै छै कस दै छी। हाँ, तबे कस दियौ। कने दिना ठीक रहत। हाँ, हाँ, तबे। लेकिन घर वाला के एकर मंगबे पड़त। आ, मंगवा लेबै, तबे कस दियौ। दीदी, हमरा डर होइए ई सब देख के। ए, बहुते के ए! पसीने छथिन, किछो जे नहि कोइ है। नहि करै छै कमाल, ओ करै छै रामलाल। ई सुइया यऽ? बाबा वेल्डिंग करे वाला छै दिमाग के। एतऽ गाड़ी दे दे। अतयो अतयो। हमरा डर होइया। नहि किछु अरे नहि होत। डरे के कोनो बात नहि छै। रामलाल के वेल्डिंग मशीन से जे एलै आ कसा के गेलै ओ दंदने ले, लेकिन एक खराबी की घर वाला के इमीडिएटली फोन कए के बजाबियो एकरा घर वाला के। अहाँ हाँ। दिया छी? हाँ हाँ हम बजा लेबै। हाँ वेरी गुड। बैठो बैठू बैठू कनि आइ पर मुड़ी एना कऽ केरका दियौ। नहीं नहीं बेटा मुड़ी नहीं केरकार करे पड़ते। ये दीदी एमे से तऽ लुत्ती बरै छै। ए लुत्ती नहीं बरत अहाँ का, अहाँ के खूने में लुत्ती बरैया। हाँ नीक सँ नीक सँ नीक सँ भऽ गेलै कनिया भऽ गेलै भऽ गेलै। हाँ भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै। जाओ। एम्हर के एम्हर के मन हलुक लगैया। हाँ कनि कनि मन हलुक ओकरा लगैया। एम्हर के कनि एम्हरो के कस हाँ, दियौ। नमः नमः नमः। घूमे घूमे एम्हर घूमे एम्हर घूमे। अरे नीचा करो हाथ यार, इतना छुट्टी है। जय गौरी पार्वती, जय माता भगवती। भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै बाबा। हाँ। आहा हा हा आब तऽ अहाँ एक महीना ठीक ठाक रहतै। हम अहाँके अखनी पैसा कौड़ी नहि लेब। हाँ जब एकर घर वाला एते हाँ तखन एकरा साथे लए के आयब। हाँ हाँ अहाँ नहि आयब। हम नहि एबै। नहि, अहाँ मनहूस छियै। जाउ। ए, हम कथी अब कथी के लिए मचोरुआ सरधुआ की के लिए जे मनुष्य छियै हम? और थोड़ी देखियौ ई। ये दीदी गाड़ी नहीं पड़ियो न तऽ हमर स्क्रूटी ढीला कऽ देतै। फेर एकर हम खोलि देब देखबा। ना ना नहि देखबा। किया ना खोलि गोर देबै? लगै छी। आ हमरा कहै छै मनुष्य छै। हम अपना घर वाला के लऽ के आयब की? कनिया कान में एकटा बात कहै छी। हाँ अहाँके दियादनी एकरा लऽ कऽ नहि आयब, नहि तऽ भविष्य गंदा। ठीके कहलियै। गेट आउट फॉर मी यार, गेट आउट। एगो बात कहू, आब हमरा मरलाबा बाबा के याद अबैया नट जे कसि देलियै। आँय? हाँ देखियौ। हाँ Ramlal is doctor perfect. Okay डर लगै छै। गुड। बाबा के याद अबैया? और हमरा सबके तऽ बाबा के याद बिसरिये गेलियै कते दिन भऽ गेलै। बेटा के याद नहीं एतो, मैया के याद एतो, घर वाला के याद जल्दी जल्दी एतो गे ललमुनिया। चलू ने जल्दी। हाँ हरदम रहै छै पाछू में। हे ओ रामलाल जी, ये हमरा ये कथी ला लेलिए वेल्डिंग कथी सेंटर लए में? लाबलियै? अहाँ चुपचाप रहू ने, बजबै तऽ रामलाल वेल्डिंग वाला करबो ने करतै वेल्डिंग। हेलो हाँ रामलाल जी, एक मिनट एक मिनट एक मिनट। नहीं नहीं आंख नहीं खींची, एक मिनट। अच्छा कते व्यस्त छै देखै छियै? अच्छा अच्छा हाँ यार हाँ अच्छा दुईटा कस्टमर आयल छै, ओकरा से कनी बात करै छियै तकर बाद अहाँ से बात करै छी पृथ्वी जी। देखलियै ओके, कते व्यस्त छै? ओके। पूरे ऑर्डरे ऑर्डर हरदम रहै छै। ओके हमरा भैया। कथी ला लके लिए ये? चुपू ने, जोर से नहि बजू ने। हे ओ रामलाल जी, ए रे इधर आओ, इधर आओ, ओ इधर आओ। रे बैठो। तलब दरमाहा जो लेता है फोकट कर लेता है। तो काम नहीं कर देते हैं आपको? अरे सच नाम क्या है तुम्हारा? नाम है अरविंद कुमार ठाकुर। Very good. यो अहाँ सबके जे छै चंदन मिश्रा चैनल जे छै से अपने सब सब्सक्राइब करै लए नहि बुझना छियै, बुझना जब छियै आ अपने सब जे बार बार कहै छियै नया वीडियो रामलाल जी नया वीडियो, चैनल का ओहि साइड सब्सक्राइब करू ने, अहाँके मोबाइलमे धड़ाक सीना चलि जायत लवका लवका वीडियो। चैनल का सब्सक्राइब करबै तब ने, लाइक शेयर कमेंट करबै तब ने। जय भगवान, आइए से करू प्रभु, जय भोलेनाथ।